दिल में एक सवाल उठ रहा है, क्या रब को ये मंजूर है? हाँ, दिल में एक सवाल उठ। अभी से एकर पैरा तकी छी तेना कहि देत हमरा कि आइ हमरा से न होत, बिहान चलब। हम यहाँ बैठ के पैरा तकी छी, आइ मौगी घरे गेल तऽ घरे सटनमा धऽ लेलकै। कते सपना ताले देख लेली, कते सपना। 60,000 वाला मोबाइल लेब, एक बेर एना चलबी तऽ जाइते के जाइते, जाइते के जाइते, जाइते के जाइते, जाइते के जाइते रह जेतै ऊपर। से ई मौगी गेल तऽ गेले हब, गेल तऽ गेले हब घरे। कहा तऽ हमरा न बुझाय मोबाइल किनते। देखी तऽ मौगी फोनो न उठबियो, तब कहै छी विदेशिया मौगी पर भरोसा नहीं करे वाला कि कहियो कथू होइ छै कथू। ई मौगी तऽ हमरा पागल बना के धऽ देत। हेलो, हाँ बोलू ना बाबू, केना छी का? ठीक छै ने? हाँ कथी कहू, ई बुढ़िया है ने से मोबाइल लऽ के चल जाय रही, खाली बेटे से बतियाई रही है भरि भरि दिन, तै से फोन नहीं कर सकली बाबू। जब एते भैया के माय पर चिंते है का तो एगो मोबाइल के ने बाहर से पठा दी माय, वही में गप करते। अच्छा ठीक ही बात सब छोड़ू बाबू, 10,000 रुपया पठा दिया ना, शॉपिंग करे के है। हे हाँ कथी कहै छी बोलू ना। कथी कहब अहाँके ये? भरि दिन हमरा बैठा देली होइया जे ढौआ लेके अबै छी तऽ चल मोबाइल किने, हम बैठले रहि गेली भरि दिन, अहाँ अयबो न कैली, एहने दगाबाजी कैली हमरा जोरे अहाँ। आइयै अहाँके मोबाइल केना कीन दू? क्या छी अहाँ यै? एते दिन से हमर प्यार के झांसा में उझला फुसला के सब पैसा हमर चूस लेलियै। एते मेहनत से हमर घर वाला विदेश में कमाई खूने पसीना, अही पर सब पैसा लुटा दो। गे मौगी गे। छोड़ो, गे। छोड़ो हमरा, सका दै छी। गे, तोरा हाँ, कथी हो गेलो? एना कैला उल्टा सीधा बोलै छी? बाबू बाबू हम जियल न जाए, हम तो फांसी लाग के मर। हे जाओ ना फांसी लाग जाब, केकरा सुनबै छी आइ? बाबू के बाबू के ना न बोल गे, गे तू ही तो हमर सहारा छे, तू जे छोड़ के चल जाबे हमरा तो ई जीवन केना कटते गे। हे से अहाँ बुझू अहाँ के जीवन केना कटत। आइ दिन से नहीं हमर रास्ता पर नहीं टोकब, बुझलिए? हटू यहाँ से। ओ बाबू एकरा भूत मनुष्य देवा के फेरी न तो लाग गेलै। कितने सुंदर रहली पहले, हमरा बगैर 1 मिनट न जिए वाली मौगी आइ कहै छी यहाँ से हमरा कोई माने मतलब न, कुछ न कुछ तो जरूर गड़बड़ भेली, पता लगा के रहती बम बम। भौजी, हाँ। भौजी एगो बात कहू। कथी आइ? भौजी सच्चो कहू, हमरा तो डरो लगी हब। कहू कि नहीं कहू ना? कथी है कहू ना। सच्चो कहू भौजी। आइ बोल ना रे बंठा, कहू भौजी, कहू भौजी, कहै नहीं है कथी कहते से। जब गांव में जते विदेशिया मौगी सब है सब एगो के एगो मर्दाबा के पता के रखने आए, तो हम केरा पीछा हतू, हमहू सोचलिए कि हम अपने भौजी के पता लै छी। आइ रे कोर फुट्टा, एहन बुद्धि आर तोरा के दै हौ कि अपने सीखै छी? पहिने भौजी एनी आउ तब हम अहाँके कहै छी। ए बैठू, ए बैठू ना। बैठै छी कहू। मार लगली। मारब ना, हमरा नहीं नीक बात हमरा नहीं सोहाइया। आइए तब हमरा से प्यारे करबी तो की भऽ गेल? फेर बजै छी कोर फुट्टा, निकालिए चप्पल मुँह के रंग देबो। हाँ दोसर मौगी छौरा और जने रहे पटबै से हमहूँ जाब पटबै ले आ रहै ले। दुआरे कहै छी हम अहाँके, बिजली काकी ना है, आ ओकर पुतोह है, ओकर घर वाला तो विदेश में है कि नहीं, आ तैयो उ गांव में एगो कतके बम बम ना है ओकरा पटा के रखने है, ताहि दुआरे हम कहै छी अहाँके कि अहाँ हमरा पटा लू। रे कोर फुट्टा, जे जे दोसर मौगी करतै से से हमहूँ करू, दोसर के सीखल हमहूँ करू कि हम अपना दिमाग से चलब? इएह सीख के एलियै, देख के एलियै तऽ हमहूँ जाइ छी भौजाई के कहै लए। आइए भौजी, ई सही काम है कि गलत काम है से हम बुझबे नहीं करै छी, बुझलियै? नहीं बुझै छी नहीं तऽ हमरा से पूछलू ये बौआ, ई गलत काम है। घर वाला जे जाइ है विदेश में तऽ घरे वाली ला जाइ है ने, बाले बच्चा ला जाइ है ने, से बढ़िया से रहतै, बढ़िया से खेतै पीतै। लेकिन मौगी और गलत फायदा उठबे, चलि गेल घर वाला तऽ झूठो के लभर पटा लेला आ घर वाला से पैसा चूस चूस कऽ आ दैत रहलै छौड़ा के, के चाही ना। लड़का और के कथी है, धनो ल लेला धर्मो ल लेला, मौगी और के अपने न बुझ है त छौरा और कथी करो, छौरा और के त एना लकबा रहे धरने पजा सटा वाला कोर फुटाई और। मतलब ई गलत काम है नहीं ये भौजी। एगो बात कहू त ई बिजली काकी के पुतोह के दिमाग है कि नहीं, केना गलत काम करी चले आए। रे कोर फुटा तू त हम सब बर बजै छी, पाँच और न करही त हौ एक रंग त तेने इंसान रहे सब रंग के न है। सही बात और सही बात कहली। हाँ त ई दिमाग के खोल कि मशीन है ती खोल के हम ठीक कर लेबै ऐसे कहू त। आ कहलिए तभी से बद हमरा मार ली, अब भूख लागल अब खाए लागी दू न। हाँ ये खाए ला नहीं देबै त हम आनि दै छी खाए ला। आ कथी कहलिए भौजी? कथी भैया हम क्यों हेती कि नहीं हेती ओनिए रहता है। औ त एने ओते अहाँ के कोन मतलब या, चुपचाप रहो। नहीं तो ये पूछ लेलिए बाप। अरे बही के केहन केहन दिन रहली हम कटित, एगो दूगो तीन गो चारि गो पाँच गो विदेशिया मौगी के रहली हम पटैले, कहियो कोई चीज के कमी न। रवि के मुर्गा, सोम के मछली, मंगल छोड़ के बुध के मांस, शुक्र के रसमलाई, कहा त एक एक क के सब मौगी सब साइड लागल जाइ छै। सार सब विदेश जाइ छै त घूमि के अबै छै कैला, अबै छै कैला घूमि के, विदेश में सार सब ओनी रहि जेबै त न होतौ। 2 बरिस 4 बरिस के बहू के छोड़ि देलक आ फेन आयल भागल विदेश से। सार मने न लगै छै विदेश में, कते बके विपत अभी पड़ल हब हमरा। ई मोबाइल न काम करिए, एगो विदेशिया मौगी कहलक कि मोबाइलो कीन देबौ, तैरे राति में कथी उड़ी बीड़ी लागि गेलै ओकरा न लागि गेलै, भेल जोगार मोबाइल के हमर बैठ गेल। हमरा तऽ कथू न फुराइ। ये बगे अरे भाई तोर विदेश से चलि अलो भैया तोहर? नहीं अलिए भैया अभी। ए तोर भैया न अलो अभी ना, तो कहलियो भौजी के मन त न त खराब हो गेलो तोरा के। ओही फुट त तोरा हमरा भौजी कथि होइत, हम भौजी बहुते बढ़िया ह। आगे बढ़िया हो त एने बजै छी एने बजै छी, हम पुछलियो मन खराब त उल्टे हमरा कोढ़ी फुटाबै छ तू। तोर मतारी कहाँ हो, घरे हो कि बहरा चलि गेलो? हम आई घर ही, कोनो काम हो से? हां ढौआ रहली कर्जा लेवे के तोरा मतारी से, आ तू कहाँ जाइ छ? जो कोन चक्कर लागि गेली हमरा तो समझे में न अबिए। एहि छौड़ी के भाइयो नहीं विदेश से आयल, एकर भौजी के कहै छै मनो ठीक है, त ई मौगी अचानक केना बदलि गेली, हमरा त टेंशन हो जाइत रहैया। केना डार्लिंग कहै छी भरि घर देवरा भैंसुर से ठट्ठा, सती सवित्री बनि गेलै गे, सती सवित्री। हे जे है से नहीं बाजू से कह दै छियै, अहाँ के कथी कहलियै हमसे? काहे हमर 50,000 के, काहे हमर 50,000 रुपैया निकालबे कि वीडियो सब वायरल करियो इंटरनेट पर, साई ला पठा देबू 1 मिनट में। यो बम बम अहाँ के हाथ जोड़ के कहै छी एना नहीं करू ना हमारा साथ, एना हमर जीवन बर्बाद भ जेतै। ए हे हे जीवन बर्बाद हो जती एकर कहा दुनी आगे, हमर जीवन बर्बाद न होते, तोहर जीवन जीवन हो आ हमर जीवन नरकट है। यो बम बम अहाँ बात बुझे के कोशिश त करू, हमर एते बढ़िया परिवार है, उजड़ नहीं जते हमर परिवार। तोहर परिवार उजड़ गेलू उजड़ गेलू हमरा से नहीं मतलब। 50,000 रुपया हमरा दे तब वो वीडियो सब डिलीट करबौ, न तो सब तोरा घर वाला ला पहुंचा देबू। हम कतऽ से दू 50,000 रुपया? जहाँ से ला, बाप घर से ला चाहे साई घर से ला, हमरा चाही त चाही ढौआ। रे कथी के तोरा 50,000 रुपया दे तू, तू कमा के धऽ देने छा? कोना कतऽ जाइ छी? ए बाबा बाबा कोना कोना कतऽ जाइ छी? कथी के हमर पुतोह तोरा 50,000 रुपया देतौ? आय तोरा पुतोह के हम एक दिन सापटी रही देले 50,000, हमरा ब्याज न चाहिए, हमर मूलधन वापस कर दे। नहीं माई उ झूठ बाजी, हमर वीडियो लके नहीं उ हमरा ब्लैकमेल करी है। ए से बात है कनिया? हां माई देखियो ना का मोबाइल में हमर अथियो से रे टाटी वाला मतरवा सरदवा, तोरा बारे में पूरा टोला में के नहीं जाने हो, तू केहन गजपिया भंगपिया छ, लबरा लुच्चा छ हैं? हमरा पुतोह के तू ब्लैकमेल करबी, हमरा पुतोह के वीडियो लक हैं? छोड़ने के बुढ़िया आगे माथा दुखाइया। ला मोबाइल ला। My mobile या है। एहि में है वीडियो? हाँ। उड़ावत कनिया। आय तोरा हम छोड़ दे चल। बुढ़िया के हमरा पुतो के जिंदगी बर्बाद कर दे। या ना रे, वाला मत चरुआ। या ना। माय उड़ गेलै वीडियो। मोबाइल रहि गेल पर फुटा क। हाँ my mobile तो छोड़ के भाग गेलै। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात। वीडियो सब उड़ा दल है ना? हाँ उड़ा दिलियै। कोनो वीडियो तो नहीं छ? नहीं। अच्छा ठीक है कन्या, देख तू चिंता नहीं कर, टेंशन नहीं कर, बुझला हा? आ जे हेतै से देख लेबै हम। आइ के बाद तू एहन गलत कदम कहियो नहीं उठाबिह, बुझला कि नहीं? माय अहाँके क्रिया खा के कहै छी आइ दिन से एहन गलत काम नहीं करब। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात कन्या। ला घास ला छिटा ला आ चल घर चल। आइ कर फुटा सबके कमाई के तो रोग नहीं है तो विदेशी